कहलियो रे कि हमर नजर से तो दूर बचो। तोहर शक्ल हमरा ये कभी पसंद नहीं है। आ हेहर थोड़ा की कर छल निकल ले सा। हम अहाँके कहला से घर से कैला निकलू? अहाँके बाबू कह देते घर से चल जाए के लागी तो हम चल जाए। कि हमर बाबू बियाह कर के लाल होता है घर में? हाँ, भले अहाँ बियाह कऽ के लगे आयल छी, लेकिन एहि घर के गार्जियन तऽ बाबू है ने। बाबू हमरा जे कहती से करबै। ए तो तू एना नहीं सुनाही। चल। छोड़ ना। चल चल निकल। अब भी निकाले घर से। चल उठ, निकल ले घर से। पकड़ अपन बढ़िया जा। हमर बेटी कहीं कोनो दुख तकलीफ में नहीं है। अचानक एहन सपना, भगवान कोनो संकेत तो नहीं देखा रहल छै। एहन सपना ई तऽ पूरे अशुभ संकेत बता रहल छै। हमरा हमर बेटी के खबर जाननाइ बहुत जरूरी छै। ओ केना छै नहीं छै। अरे डमरू, डमरू बुआ, एना आउ ना। हाँ काकी कथी भेल? बौआ, हमरा बुझाइया हमर बेटी बड़ दुख तकलीफ में या। हे काकी, कथी अहाँ बजै छी? काजल के बियाह तऽ धनिक मनी घर में भेलै, तऽ कथी ओकरा दुख तकलीफ होतै? नहीं बौआ, हम अचानक सपना देखलिए अखनी जे हमर बेटी दुख में है। ए, छोड़ू ना काकी, बेटी पर ध्यान है ना अहाँके, ताहि दुआरे सपना में देखायल है। नहीं टेंशन लो। हमरा कोनो कर के काजल से बात करा दिया ना, हमर बेटी के बड याद हमरा आबैया। हाँ नहीं बात करा देबै ना तो हमर बेटी से जाऊं ना की कहै छै भेंट घाट कर के आऊं ना, केना है नहीं है। ए, काकी देखै छी कते 2-3 दिन काम कते है, आ ओनाहितो कैला ओते रहै छी अहाँ सोचैत नहीं अथी करू ओते टेंशन। केना नहीं टेंशन हे देबो, केहनो मतार के सोचा जाए है, बुझलिए कि ना? अच्छा ठीक है, अहाँ विशेष नहीं सोचू, 2 दिन के बाद हम जब 2 दिन के बाद अहाँ जेबै कि ना? हाँ, होते। ठीक है, जल्दी जल्दी काम अथी कर लिए। हाँ। होते। खत्म है, तब जाओ। होते काकी, हम काम करती तब। बातचीत हुई थी हमार बेटी से तो कही थी 1-2 दिन के लागी आब देले समझी के, एको रति नहीं हमरा निक लगे। ये पुष्पा ठीक नहीं कर रहल छी। अरे कथी ठीक नहीं करै छियै हम? आँय जे कर रहल छी से तू ठीक नहीं कर रहल छी, बुझलियै? लोग के घर बसाबे के चाही, लेकिन तू उजारे छी। अरे भुला, जब हमर घर नहीं बसले तो हम दोसर के घर केना बसा देबै? तोरा से ओना बुझाय पुष्पा के घर बसा देतै? ये पुष्पा तू बहुत खराब छे, तू अपना चलते कते के जिंदगी बर्बाद कर रहल छी। हम ककरो जिंदगी नहीं बर्बाद कर छी, बुझली कि नहीं? ककर जिंदगी बर्बाद के लिए? केकरा? तो अपना घर वाला के तो बर्बाद करबे केली, आ एक जे उ बबलू है तेकरा तो बर्बाद करब पर तो तू भीरे गेली है। बबलू जे भरकर लड़की से बियाह क के लिया, लेकिन तू तेकरो बर्बाद कर रहल छी। हम नहीं ककरो बर्बाद कर छी, बुझली कि नहीं? तू हमरा नहीं समझा भुला। अभियो कहै छियौ घर वाला के गोर पकड़ के माफी मांग ले, अभियो तोर घर बस जतौ, बुझलिया? पुष्पा आ माफी मांगते रे? पुष्पा एतऽ ककरो से माफी नहीं मांगलकै, बुझली कि नहीं? जो जो ये एटीट्यूड जे तो ओते तोरा तक देखा रहल हौ की से की भ रहल हौ, लेकिन तोर बुद्धि नहीं खुज रहल हौ अभी तक। तो तू हमरा कैले बुद्धि सिखाबै ठीक छी? ठीक, नहीं कोनो बात, ले जो काम कर गा अपन, हमरा बुद्धि बाटे अपना लागी बुद्धि जाओ। गई दादा, छौड़ा कते प्यार से समझेलिए, लेकिन बात बुझऽ वाला में से नहीं छौ, बुझलिया ने? अब की करू नहीं करू समझ में नहीं आबे। उ तो सफा सिंदूर के कोनो वैल्यू नहीं दऽ रहल छै। उ कहै छै की हेतै सिंदूर, 2 रुपया बाजार में मिले। हमरा तो बड़ टेंशन हो बहिन, की करू? हो भैया, तू टेंशन नहीं ला ना, ओकरा मन में कथी है ने सेहे बुझे के लागी हम पोटिया के ओकरा पछाड़ी लगा लेने छी, बुझला? ए पोटिया के? हाँ। अब केना हेतै नहीं हेतै कुछ समझ में नहीं आबि रहल ये, की करू? अरे तो पोटिया दीदी ये एगो बात कहियो, हम पता लगेली ओकर बात। कथी कहलको? कथी? उ कथी कहे है? हाँ, उ बबलू कथी कहे है कि हम ओकरा से छुटकारा पाबऽ चाहे छी। छुटकारा? ओ अभी तक ली नहीं बुझलो, उ कथी कहे कि हमरा ओकरा से तलाक चाहिए। अच्छा तो बात ई छै, ताहि दुआरे एना ई कऽ रहल छै। हो काका ओतबे नहीं, भौजी दिया कथी कहे चलिए बबलू कि हमरा एको रोटी पसंद अब, हमर बाबू जबरदस्ती बियाह करा देलक। अरे उ जा जा कहते से आशा नहीं हेतै, मजाक बना के रखने छै ने, से ओकर हिसाब से हम नहीं चलबै, देखै छै केना दै छै तलाक। आइ रे अतबे बात था लगलो कि आरो कोनो? गे हम तो बबलू से केनो क के बात ले लियो, उ तो हमरा पर पिताई चले या, एतबे बात हम कह लागे ले, हम जाय छियो। जो ना तनका और ध्यान दिहे। आ एगो बात सुन ले। कौन? छोरा के बड़ मन बढ़ गेलै, ओकरा एना छोड़बी तो और उ जे ने से करतू। तो हम कथी करिए? ओकरा टाइट करे पड़ते आ तू बीच बीच पर चापलूसी नहीं मारिए, बुझला कि नहीं? आई हो तो दस दुनिया में एक भतीजा हवा तो दोसर तरीका चापलूसी मारे लागी। तू तो चुपे रह, तू ओकरा पक्ष में बाजि दै छी तब तो ओकर मन बढ़ि जाइ छै। आँय गे, तलाक नहीं टा बात छै, आँय से उ सोचल कि हम तलाक देबै? ना ना नहीं बजबा, हम बजै छी तैयो नहीं, नहीं बजै छी तैयो नहीं। ई सोच केना लेलकै जे डायरेक्टे के एगो बात कहै छै तलाक दऽ देबै? खाली आयल गोर हाथ धो ले छी आ खा ले, बड़े जोर से भूख लागल हो। भौजी अहूँ गोर हाथ होइ छियै? कैला नहीं देखे छी से। आ कथी कहली, एगो बात सुनली है? कथी सुनलिए कहू ना। ये बड़का जुलूम बात है। जुलूम बात है? हाँ। कथी भेली से? ये भौजी बबलू न है, हाँ। से वो अपन कन्या के तलाक दिए वाला है। तलाक दिए वाला है? हाँ। हम तो कहियो नहीं छली समझने सब, बबलू तो एना बड़ा गुंडा तो हेबे करी है, एते जल्दी देखी तो केना कन्या से तलाक दिए वाला है। इहे तो आई भौजी, बबलू के एको रत्ती डर लगी तोर समाज से आए, ओकरा देखला से आरो लोग बिगड़ते नहीं तोर में। हाँ ठीक है बात के ताली निकला बबलू के कोनो चीज करती नहीं ताली सीधे नहीं होती। हाँ से ओकरा बाप के नहीं कहलिया? ओकर बाप के कहलिए या, ओकर बाप के सब बात कहलिए, आब देखियो ओकर बाप कथी करी से। केहन भऽ गेलै बबलू, ए अनकरा बेटी के दुख दै है त बढ़िया लगी है। लिया भौजी अब अपना और के कोन मतलब है ना, हमरा गोर धो दे। तोर तोर बाप हमरा से ओइसे कोन लेना देना है, उठो के गोर धो दे। हमरा बड़े जोर से भूख लागल, हम खाइ ला। कते लेट लगा देलकै या। चलि एलियै? चलि। कथी बातचीत भेलै, की कहलक? कथी कहलकै, की कहू हम अहाँके? करलियै कि नहि करलियै पहिले तलाक वाला बात से कहू तऽ। तलाक वाला बात तऽ केलियै, मगर बाबू सीधे फायर भऽ गेलै हमरा ऊपर। कथी कहै छलियै? तलाक वाला बात तऽ केलियै, मगर बाबू सीधे पिता गेलै, आ पितनाइयो ओकर जायजे है। कथी जायजे आय? ओकरा मांग में हम सिंदूर भरि के हम अपना घर लायल छी, आ ओहि सिंदूर के हम मजाक केना उड़ाबी? हम तऽ कहै छी अहूँ के एही में भलाई हबा कि गोर लागि के जेना के होई अपना घरवाला के अहाँ मना के अहाँ अपन घर बसाउ। आयो कथी बात करै छी अहाँ आय? अहाँ अपन सिंदूर के लाज राखू। हम नहि ओ सिंदूर तिंदूर के लाज रखै छी, बुझलियै कि नहि? जे मरद हमरा घर से निकालि देलकै ई बच्चा खातिर, आब हम तकरा गोर लागै ले जाउ आय? अहाँके कथी बुझाइ आब हमरा ओ की कहै छै अपने ताय जे हमरा निकालि देलकै घर से? जेना के होई ओकरा मनाउ आ घर बसाउ। हम नहि जेबै मनबै लए, बुझलियै कि नहि? आ ओकरा मनबै लए अहाँ नहि जेबै आ हमरा प्रेशर देबै ऊपर से अहाँ? अहाँके कैले नहि प्रेशर दू, अहीं के कारण से देते भेल, अहीं के कारण से अपन घर से निकाललकै। अहाँ हमर बात बुझे के कोशिश करू ना। हम अहाँके कुछो बात नहि बुझब, बुझलियै कि नहि? अहाँके जेना के होइया ओकरा तलाक दियौ। अहाँ मूर्ख नहि छी, अहाँ छी पढ़ल लिखल। हम पढ़ल लिखल छियै ने तही दुआरे कहै छी। अहूँ लड़की छी ओहो लड़कीए है, आ लड़की के दर्द लड़कीए बुझे है। हम कुछो नहि बुझै छी, हम अहाँके कहि देली कि नहि हम कुछो नहि बुझै छियै, हमरा अपना से मतलब है, हमर बच्चा से मतलब है, बुझलियै कि नहि? सब परेशानी के जड़ बच्चे है, ऐसे अच्छा बच्चा गिरा दियो, अहाँ अपन घर हम अपन घर। एकटा बात सुनि लिअ, ई बच्चा के हम कोनो भी हालत में नहीं गिराब, आ एकटा अहाँके लास्ट वार्निंग यऽ, ओकरा अहाँ जेना के तलाक दियौ, जेना के ओकरा घर से निकालियौ, ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि छै, लेकिन आब जे भेटबै ने तऽ हमरा अहाँ ओहि घर में लऽ कऽ जायब। तऽ हम बच्चा के तऽ रिक्स लऽ रहल छी ने। बच्चे टा के रिक्स नहि, हमर रिक्स के लेतै? हमरा ओहि घर में रहै के बात है, बुझलियै कि नहि? अहाँ संग में रहै के बात है। नाटक करे हवा, जेना होइए ने तेना हमरा लऽ के चलू, अपना निकालू घर से। तऽ बात तऽ कोई बुझते तकर बाद ने। आ बात बुझो नहि बुझो हमरा से कोनो मतलब नहि, अहाँके लास्ट वार्निंग है, तकर बाद अहाँके पता हवा जे हम कथी करब अहाँके साथ। ठीके है, नहि घर के आदमी बात बुझे है आ नहि अहाँ हमर मजबूरी बुझे छी। लू हम जाइ छी। कथी कहली ना से ध्यान देबै, बुझलियै कि नहि? लास्टे वार्निंग होबा, एहिके बाद हमरा लग तेरी मेरी नहि चलत, बुझलियै कि नहि? हमरा आबैया सिंदूर के महत्व समझाबै लए, कहाँ दुन सिंदूर सिंदूर कथी होइ है। कनिया, कनिया। हाँ बाबू कथी कहे? देखा कनिया, हम छौड़ा के बहुते समझेलिए, लेकिन उ समझ वाला नहीं छे, ताहि दुआरे कनिया तोरा जे कहै छ से कर। छौड़ा के हम बड मौका दऽ देलिए सुधरे के, लेकिन उ सुधरा वाला में से नहीं छे, बुझला ने? आब हम ओकरा देखबै जे पिंगला के छै कहि के। हम तऽ आइ तक ल बाबू आसे में छी कि हिनकर बेटा आइ सुधरतै काल्हि सुधरतै, लेकिन उ नहि सुधरै, हम कथी करियै? कनिया समय एतै तऽ ओ सुधरबे करतै। आ एगो बात, तोरा से पीछा छोड़े वाला कोनो बात उ करता तो तू नहीं मानिह, आ एक बेर हमरा तू जरूर कहिह। होते बाबू, हम तेहन सन देखबै तऽ कहबै हिनका। खाना उना गेलहक कि नहि? कथी कहू बाबू, हिनकर बेटा तऽ अभी तक नहि एलै, तऽ ओकरा बिना हम केना खा लियै? ओहि सार निठल्ला के पाछा तू बैठला से हेतै? आँय, भूख लगल चुपचाप खा ला, ओकरा आस में नहीं रह जा।